चल इएह घर है अपन। बुझलियै? ए, कोना छी गै बुआ? हाँ भैया, ए चलि एलै, रुक हम आबै छी। दुनू के जोड़ी कते निमन है, राम सीता राम जे कह भैया, जोड़ी बड परफेक्ट लेने छल लेकिन। हाँ गई, कोनो हम आजे गुजी छियै, लोको देखौ ने तऽ कहौ जे पिंगला के पुतोहु सुंदर छै। कहबे करते कि भैया तू टेंशन केला ले छ ना। हेलो? पूरा टोल के आदमी कहबे। हाँ, अभी आबऽ पड़तै। कतऽ छियै अहाँ अभी से? आबि रहल छलियै अभी, अहाँ टेंशन नहि करू, बुझलियै? बाबू, हम आबै छियै। हेलो, कतऽ जाइ छियै? अखनी बीच से बाकी है तऽ बीत सीत करैत रहिया, हम आबै छियै, बहुत अर्जेंट काम है। तोरा कोन जरूरी है अखन? रहना इला कनिया के अकेले रखै छै। बियाह भऽ गेलो ने, अभी हमरा बहुते जरूरी है, बुझली कि नहि? अभी ऐसे जरूरी तोरा कोन काम पड़ गेलो? इहो से बेसी इम्पोर्टेंट काम है, ला। सब दिन के छौड़ा हे जाई। एहने रहि गेलै। ए बबलू। छोड़ दा भैया। देखै छी, कहैत रहै छी ने तोरा। छोड़ा ना भैया, हो धिया पुता साथी सुनते रहते, कहूँ चलि गेल। चल पनी चल। दोसरो घड़ी साथी से भेट सकै छलै ने। ई तऽ हमरा ने ई छौड़ा कहियो ने सुधरऽ वाला छै, ताहि दुआरे बियाह कऽ देलियै जे कहुना के सुधरतै, लेकिन ई अपन चारि शिक्षा नहि छोड़ऽ वाला है, परेशान कऽ के धऽ देलक हमरा। आबऽ कनिया, इहे रूम छ तोहर। हमरा चिन्है छ कनिया? हम के हुआ? हम भेले तो फुआ, बुझला? देख, आब से ई घर दुआर के, भैया के, भतीजा के, सबके जिम्मेदारी तोरा ऊपर छ, बुझला कि नहीं? कहलियै दीदी, हिनकर भतीजा कतऽ गेलै ओते हड़बड़ी में? भतीजा से तऽ हमरो नहि कहलक। ई हमर भतीजा है ने, से कनिका बिगड़ि गेल छलै, तब भैया सोचलकै, हम सोचलियै कि बियाह शादी कऽ देबै तब जिम्मेवारी पड़तै छौड़ो पर तऽ ओ सुधरि जेतै। तऽ ताहिके लागे छौड़ाके जिम्मेवारी तोरा छौ, केना सुधरतै तकर जिम्मेवारी तोरा पर छौ, बुझलह कि नहि? तऽ तू अपन ध्यान दिहो, सुधारऽके कोशिश करिह जतऽ तक हमहूँ सुन करलियै। लाबे तोहर जिम्मेवारी छौ, तऽ तूहूँ आराम कर, तू विध व्यवहारमे थाकि गेलह। हमहूँ जाइ छी केना काम धन्धा देखू। सब तो गेल काकी? काकी, ए ए, अखनी तक कनिते छी अहाँ? केना निकानू गो, बड़ चिंता होइया, केना हेतै हमर बेटी, नहि हेतै। देखियौ, चिंता के एहिमे कोन बात है? बेटी विवाह कऽ के अपन घर गेलै तऽ एहिमे खुशी के बात है ने। से बात नहीं है बौआ, हमर बेटी हमरा से कहियो अलग नहीं रहले। मान के चलू हमर बात उ बुझै छलै, हम ओकर बात बुझै छली। ओहिठिना ओकर बात उ सब बुझैत होतै कि नहि बुझैत होतै, केना रहैत हेतै, ताहि खातिर चिंता लगल है। देखियौ काकी, अहाँ चिंता नहि करू एहि बातके लऽ कऽ। ओहिनो भी ओ लड़का जे है ने से बहुत बढ़िया है, बहुत भला आदमी है। ओ अहाँके कमी कखिनतो नहि महसूस होअ देतै ओकरा, बुझलियै? से तऽ बौआ वहीं कथा होत, लेकिन हमरा कथी देखियौ। करियो, माय छियै ने, बेटी के चिंता लागि जाइ है। मतारि छी तऽ अहाँके चिंता होइए, लेकिन बेटी तऽ सब दिन अही घरमे तऽ नहि रहतै। बेटीके तऽ एक ने एक दिन ससुराल तऽ जाही पड़े है के। से तऽ सही बात छै ये बौआ। आ ओहनो चिंता आदमी कखनी करे? जब घर द्वार नीक नहीं रहे तब। सब चीज बढ़िया है तो ओते चिंता करे के कोन जरूरी है? देखिए, अपने अहाँके मन खराब यऽ तऽ कनि अपना पर ध्यान दियौ। आब तऽ बेटी तऽ नहि यऽ से अहाँके दवाइ खियाओत। ठीके है बौआ ये, लेकिन हाल चाल हमर बेटी के पूछैत रहू। अहाँ दवाइ तवाइ खाउ आ ओहनो हम तऽ हाल खबर बुझे देबै। आइ तऽ भरखर गेबे केलियै तऽ आइ कथी करियै? एक ठीके। दू दिन के बाद हम पूछबै फोन तोन कऽ कऽ तऽ कहब अहाँके। होते। ले जाओ, दवाइ खाओ, जाओ। ज्यादा टेंशन नहीं ले। जे दवाइ खा। कहाँ एलै अखनी तक? तखनिए कहलकै जे हम अबै छी। एतै कि नहि एतै। आखिर जे है इंतजार तऽ करैए पड़तै ने। करै छी कनी देर आओर इंतजार। रौदो लगे। कहू की बात है? अरे जल्दबाजी में अकेले फोन के लिए हमरा। यौ ओते कैले धड़फड़ायल छी? आरामसँ बैठू तऽ सब बात कहै छी। तो के बात से हम बात नहीं करै छी। बोलू की काम है, हट के बात करू। यौ कैले पिताइ छी? कैला नहीं पीता हूँ हम। जब धोखा दे के गेली यहाँ तो कनिको सोचली हमरा बारे में? आइ शादी कर गेल तऽ पीछे बाधा बने ले लिया। आ कथी अहाँ धोखा धोखा करै छी? आँय कथी हम धोखा देलियै अहाँके? हम हमरा निमन लड़का भेटलै तऽ हम शादी कऽ लेलियै। ताहि दिनमे अहूँके निमन लड़की मिलतियै तऽ अहाँ शादी नहि करतियै दोसर से? अहाँ भ्रम में छी, अहाँ एक नंबर के स्वार्थी छी। जब हमरा बारे में सोचते तो 6 महीना से पागल जकाँ छी हम, आ 6 महीना केना बीतलियै से हम जानै छी। पूरा पागल भऽ गेल छलियै हम। यौ आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, बुझली ने? ओ बात सबके छोड़ू। आ अहाँके पता हब अहाँके बच्चाके हम माय बने वाला छी। कथी बजै छी अहाँ? अहाँके बच्चा छी हमर पेट में। कैला झूठ बजै छी अहाँ? जब बच्चा रहते हमर नहीं तो 6 महीना पहले अहाँ शादी नहीं रहती करने। इहे बच्चा के चलते हमर घर वाला हमरा घर से निकालि देलक, बुझलियै कि नहीं? तो निकालि देलक तो हम की करू? ओहनो अहाँ झूठ बोलै छी, ई बच्चा हमर नहीं है। हम झूठ बजै छियै? हमरा नहीं मालूम चलते, माय के मालूम नहीं चलते जे बच्चा ककर है गई के। देखू अखनी तो कुछो नहीं बिगड़ल है, बुझलियै कि नहीं? ई बच्चा के अहाँ स्वीकार करू, हमरा अपन घर ल चलू। ई कहियो नहीं भऽ सकैया, आई दिमाग में सोचबो नहीं करू अहाँ। कथी नहीं ल जेबै? एक बगल तऽ नहीं बुझलियै अहाँ? नहीं ल जेबै अहाँ? नहीं। तऽ अहाँके कथी बुझाइया? हम अहाँके ओहिने छोड़ि देब? ओहिने ते नहीं छी छोड़े वाला। टोल से लऽ के आ जिला कोर्ट कचहरी सब ठीक हिस्टब अहाँके, बुझलियै कि नहीं? देखियो आइ हम बियाह कऽ के एबे केलियै, आ कनी सोचू कनी हमरो बारे में। कथी कथी सोचब अहाँके बारे में हम? जे लड़की के बियाह कऽ के हम लेलियै, जे ओहि लड़की के केना छोड़ि देबै हम? देखियो अहाँके फैमिली के खुशी है तो हमरा ओहिसँ कोनो मतलब नहीं है। हम कथी कहै छी से सुनू, अखनी तो कुछो नहीं बिगड़ल है। उ लड़की के तो पेट में बच्चा नहीं है, बच्चा तो हमरा पेट में है ना। आँय तो ओकरा अहाँ सब बात कहि दियौ, एना के दिन एना के राति है, तू अपने चलि जेतै। जे 10 गो समाज में बियाह कऽ के लेलियै, जे ओकर बाप मतारी केना छोड़तै हमरा से कहू तऽ हमरा कनी, आ ओहि लड़की के केना छोड़ि देबै हम? ए तऽ आइ के लड़की के आयल अहाँके ख्याल यऽ, आ 6 महीना के हमर पेट में बच्चा छै तकर ख्याल नहीं यऽ? तऽ ठीके है, नहीं कोनो बात, हम अखनिये जाइ छी मुदा दै लए, बुझलियै कि नहीं? है गोर लगै छी अहाँके, हमर बात बुझू अहाँ, 2-4 दिन के टाइम दिअ हमरा। हाँ तऽ ठीके है, 2-4 दिन के टाइम कहै छियै ने तऽ हम अहाँके 2-4 दिन के टाइम दै छी, बुझलियै कि नहीं? ओहिसँ बेसी हम नहीं देब अहाँके टाइम, ओकरा कोनो धरानी निकालू। आ कोनो एक्शन नहीं लेब अभी अहाँ। ठीके है, हमरा जाय पड़तै, हम जाइ छी। ठीके है तऽ जाओ, आ ओकरा केना निकालबै घर से अहाँके काम छै। ठीक छै लो, जाइ छी हम। होतै जाओ। आब मन हमर निचैन भेल। हमर मनमे चलै जे कि बबलू स्वीकार करतै कि नहि करतै, लेकिन कऽ लेलकै। आब तू केना कऽ ओकरा निकालबे से तू जान। पॉपी से गेल छली पीसे ला मिल पर, हाले से ने पीस देत रहे। ऐ कनिया। हाँ बाबू। मतलब तोरा सबके बेटा बेटी के बियाह नहीं हेतै ने? कथी भेलै से? कथी भेलै? अरे बरियाती तऽ आबे घुमो के आबि गेलै, आ कनिया जे बिदागरी भऽ के एलै तऽ कम से कम अंगना पर आबऽ पड़ै छै कि नहि? बाबू अकेले छै घर में, काम करते करते नहीं बिसरि गेली, नहीं गेली घर। अरे कम से कम ध्यान रखऽ पड़ै छै ने, महिला वाला जे काम व्यवहार छै से सब तोरा सबके देखऽ पड़ै छै। छौड़ा सब विदेश में बरियाती नहि गेलै नहि कोनो बात, लेकिन महिलो वाला विध व्यवहार में तऽ तोरा आबऽ पड़ै छै ने। आ बिसरि गेली तऽ दीदी के नहीं भेली आबे? आय आ दीदी कथी करी घरे? ले ले भऽ गेलै, आब की करबै, असगरे राधा छलै वएह केलकै सबटा विध। अच्छा तऽ हम जेबै कनिका कभियो जेबै कनिया के देख लेबै तऽ। चश्मा हम कतऽ राखि देलियै? अच्छा बुझाइए घरे छूटि गेल। अच्छा ठीके छै, नहीं कोनो बात, लेकिन एना नहीं करिह। अच्छा नहीं करबै। ये एकरा सबके होइ छै तऽ हम 3 दिन पहिले सब प्राणी रहै छियै अंगना में, एकरा सबके धरना देना ई सबके कोनो मतलब नहीं। बबलू भैया आयो ये नहीं कत घूमे छ? कथी करू तऽ घूमबो नहीं करू। आयो भैया सब दिन तो घूमते फिरते छला ने तू, आय आ बियाह भेलो तो घर में रहबा त ई कथी घूमित रहे छा तू? रे हाँ। इहे बियाह त हमरा लागी काल है, टेंशन के जड़ है। टेंशन के जड़ है? ओ भैया बियाह भेलो ना त आब ओकरे रह पड़तो तोरा, केनो तो तोर घर वाली ह ने वो? भले ओकरा लागी घर वाला होबे हम, मगर हमर घर वाली के लागी ने एक रति नहीं हुई। ओ शुरू शुरू में शादी होइत रहे ने तो ओनाहिते आदमी सब कहत रहे तोरा तो एक ने एक दिन लाइक करही पड़तो ओकरा। हाँ हाँ चुप, चल बैठ जा। ए, अच्छा ठीक है, तो कतनो तू इग्नोर करबो ना, एक ने एक दिन तो घर वाली तोरा कही पड़तो। अभी तू ओना करी छ ना।